भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम। फूटल ढोल सभे टोल, सुनु यो चाचा सुनु यो चाची। गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब। समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनु यो मामा सुनु ये मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। बाबा ये पूजा पाठ का ये बाबा पूरा गरम पानी डाल दे बाबा। हम फेंकलिए तऽ ई झिझका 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 करय आयल हम। ये तो चाटय आयल। पानी पानी। एना के झिझका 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 कोई असे तऽ हम फेंकलिए तऽ हम किया नहि गेली लेल आयल या करय आयल फेर नहि ये चाटय आयल। धनसावाले, धनसावाले, आँय। चाय पियाओ किनका करे के बाद चाय पियाओ। अच्छे बनाबै छी। भगिना आयल है, भाई आयल है, अरे तो चायो मामा- तो पीते मामा भे के कम ले भैया चाय घरे वाले पीते मामा घरे वाले बेसी। ता आ मंगाबा, चाय मंगाबा। चाय मंगावा। 100 रुपया हमरा लाओ पहिले, 100 रुपया लाओ। अरे 100 रुपया फिर त नहीं लेलकी। पहिले बार 100 400 में कहाँ देला 100? 100 नहीं देलक। नहीं देने छियै। तू कहै छ तऽ कटबे करै छै ला। देखै छी तऽ जीते धाय धाय। देखियो आ चायो बनि गेलै। लेबी? लेबै की रह दे ना। अच्छा बीबी हो तऽ लेबे करबै ने। देखियौ ने। बहुते पैसा कमेलियै ने ये। चुप ना, चल। 300 छलैए। हाँ। हैं 200 फेर हम खाली 100 रुपया बचि गेल हमरा, 100 रुपया। केना 100 रुपया बचि गेलो? 200 में रहलो हुआ कि 300 में रहलो हुआ? नहीं। 200 में 400। हाँ 100 100 ले ले, तू हिसाब में गड़बड़ कर देले। 100 ई कोई ई भगे सुएल तोर। रे कथी भेल? गदैया गदैया ए बुढ़िया के देखलिए ने, देख केना के हमरा भाई के गरम पानी धऽ देलक हन। ठंडा पान छलै ओहने नखरा कटै छै। हाँ, नखरा कटे का तो जेना अपने नखरा कटे, नखरा कटी अपने है तो दोसर के कहै कि नखरा कटे। गदैया गदैया के पूरा ढाला हो दे देलक, आंख न छले ने देख के देख फेंक। आँख नहि छलै से छप्पर पर चढ़ि के अयतै। हां, छप्पा पर चढ़ के आबे का, मुड़ी पर चढ़ के आबे? ए मुड़िया पर चढ़ि के आबै। थूथना तो हमें सन के तो के देखছ ना कहे कि ना सब एके रंग के हवे घर में। पूछे पर चिकन ले ना सैत के सुतो ना चटो ना घर में। चटेबे खाबे कि एक का मच्छर चोटे है। चलि अबिहे, मुँह उठा कऽ चाटऽ लागी। एहन कहूँ भेलैया? खाली इएह जे हमरा चाटऽ, हमरा घरके तऽ नाश कऽ कऽ दऽ देत। लेलहा पोटहा सब हमरे घरमे अबै छै। ले ना घरके तू सब जे ने देखी ने घरके भट्टी बनेने हो सेहे बनो ना। एना कर, 700 में तू कर। कहले। ल की विचार तोरा? ले हम पैक गेली। भए गेल? तू पैक भऽ गेली है? पैक भऽ गेली हम। 100 रुपया कहते जो पूरे होते। ए ए रुक, पहले ताश देखा ना। ताश कथी देखबा? ताश देखबा तऽ हिल जेबा। हिल जाइ छै, तू उड़े जेबे हमर ताश देखबे तऽ। तू अपन पहले ताश देखा। ए, कतौ उड़ि तू उड़ि जेबा। ऊ तऽ समय देखते, तू पहले ताश देखा तब हाथ लगे है। तू देखाबा। ए रुक ना, पहले ताश देखा भेगना, देख ले, बदमाशी नहीं कर तू। हम बदमाशी नहीं कर छो। ए ताश खोलल की तऽ देखते कि नहीं? खोला सिखा तऽ एकर काम देखाबे के एकर काम ए खोला। जहिया तहिया तोरा ई बदमाशी करैत अच्छा रहे। तू बदमाशी कर छा ने? ला देख, बादशाह है कि मिस्सी बादशाह। ई छोड़। छोड़ के ई छोड़ ना। तू देखबो ना त ओना केना रखै छ, तू देखबो। या देखी। चुप चुप, बुढ़िया के रहले आँख में बतौनी धइने। देखी न, देखी न, चल उड़ा देलिया। ओकरा त बजर खसते बुढ़िया के। बूढ़ में तो एना कह गई, जुआन में केना कैले हो। चुप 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 चुप, नहीं कान नहीं कान, चल दवाई लगा देबो, चल। केना के बुढ़िया पका देल बुढ़िया में गेल, ओकरा तो गोही फूटते। आ ई पबड़ता रहा दे ना, हम लाबै छी नहीं होत तोरा से। हाँ उठ, तू एबे बैठ। रतौनी भऽ गेल छलै, नहीं देखल के। एबे बैठ ना, एबे बैठ ना, गिरबे। एबे बैठ ना। बाप रे बाप, देखी तऽ केना कऽ के पका देलकी बुढ़िया। एकरा तऽ भगवाने एकरा अथी करती। चुप चुप, नहीं खा। तो छोड़ दे ओकरा, ओने छोड़ दे। अथी माय के केना हौ, मन ठीक है ना? हाँ ठीक है। ठीक है? हाँ। आ बाबू? बाबू ठीक है। ए, बाबू ठीक हो? हाँ। आ अथी छोरी के केना हौ? ओकरो ठीक है, जाए स्कूल पढ़े। पढ़े जाइ? हाँ। हाँ। जइहे तऽ कहिया मन लगा के पढ़े लागी न तऽ दीदी तो बड मारतौ। बुझली? तबे कनी ले छियै। हे कहि देने छी। हाँ, कहि तो छियै। आ सुन ना। हाँ कह ना। मिठाई एम की दिवाली में ये तो फल ला ले, वो वही बात होते है। होते। आय? हाँ, जीजा ताश खेले हो ने हाँ। तऽ ओ जीतते ने तऽ मिठाई सब कीन देबो आ लऽ जइहे माय बाबू लागी। ये हाँ। हाँ। आ ताश खेले हो जीतते, कहलकै हम कि जीतबे टा करबै, बहुते पैसा जीतले है। ये हाँ देखा देलकै, बहुते पैसा जीतले। कोई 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 वही सब बरंडा में खेले हो ओहि कता। हाँ। दलान घर में। ये तो हमहूँ जाइ छियै। ए तोहू जाइ छी? हाँ। तऽ जो तू ओहि जे, हम जाइ छी खाना उना बनाबे ताले की। अच्छा। खाना बना के उ बजाबे खाइ। अच्छा, तलुआ बनैया। होते, हम बना देबो। पापड़। हाँ, पापा को बना देबो। मिठाई मिठाई। हाँ बना देबो। हैं? सब कथु बना देबो। मिठाई हाँ। हाँ। मिठाई। हाँ बना देबो। ये हाँ जो। अच्छा। हम जाइ जाइ छी। छी खाना बनाबे। अच्छा। सगिया के जइहे। अच्छा, हम पक देब। जो जीजा के कहियही, उहे कथु कर। जीजा। तू कखन आइला? साल तोर नहीं है, साल है। तोर भाई होतो, हमर सार तोर के होतो भाई ना। ए कथी भेलो? मैं मैं मुझे पाई पाई गेलियै। अच्छा, माय बूढ़ पुरान नहीं, अब बेचो। उ जान के नहीं पड़े नहीं होता, अब बेचो। के दैया है। कथी कहला है? के दैया। शांत रह ना। ले रे बड़ काट। तू काटा। नहीं करबो, काट। काटे छी तो पर करी। दू तोरी काट में त काट ना, जल्दी कर ना, नहीं तो हमरा मन नहीं करे नहीं खेल। काट बना बाटा। मनो नहीं करे अब खेला के तोरा सब जे। दोसर साल बाजी से नहीं खेलबो। हम बुझै छी। ले भी। रह द। आ तू तिगी लेबे? लेबे की, रह दो ना। और सुनाब। ठीक है। केना तो खूब चलबे की? ई तल्ला बदल गेलियै। नहीं पागल, नहीं पागल। नहीं दुखाए। ओ मामा। खेला ना, खेला ना, बुझलिए त बाज जागल ह। आ सारो आइले है हमारा। चार तोर। कते दौआ है। कते कते के चाल है? 20 बिलियन साल का। 20? हाँ। 20 ब्लेंड है? हाँ 20 बिलियन छियो। ले हम 50 ब्लेंड। आ सब माइक सब सब ठीक है? ठीक है। हैं? ठीक है। आ ओए दसै ना, ना, 50 हमहूँ देलियौ। खुआ देलहुँ ना। ठीक है। सुन, 50 हमहूँ देलियौ। अच्छा, 50 बिलियन तू देलह। हाँ, तऽ भऽ गेल अब 20 आ 10 20 30 80 में गेल 20 रुपया हम ओहिमे हम रहल। त हमहूँ में तोरा 50 रुपया दिली बिलियन त 80 में गेलै हमरो। 450 ने ल 50 देली हमहूँ देली। ठीक, आब तू चल, चल आब। 100 रुपया दिली त 350 में गेल। ए तू तू देखिए नहीं सो थोड़ा कह दै छी। ला 150 रुपया हम फिरता लऽ लै छी। हाँ तऽ ले सब कुइटे है ने ले 100 रुपया हम मिला 100 हमहूँ देली। आब तू चल, तू छोड़िए नहीं केना चले चल आ साइड सो नहीं करे देबो। हाँ ठीक है बात नहीं करना केना जा पटक्का पड़े पटक्का। ला 100 रुपया और देलियै हम। 100 200 रुपया दहिन तऽ कथी 100 रुपया 100 रुपया बिलेन हमही सब देने छियै ई 100 रुपया 200 रुपया दो कत है बात। ला 200 रुपया देली ला 200 देलकै रे तुम की आरो दै छियौ हम। दह न दह 100 रुपया आरो बिलेन ब्लेंडर चलावे 100 में गेलै हमर 400 फिर दऽ दे। हाँ 400 में गेलै ने। एक काम कर 200 रुपया देली ब्लेंडर। आब चल हाँ सुन 95 में से 100 रुपया छिटो छल ला 100 रुपया मिला के 200 रुपया फेर देली। सार के समझाला अरे छोरा ई तास कत से एनी से कत ए तू ही धरने से हम कहाँ देने छियै। ई बात है ने। एक काम कर 500 रुपया बिल मिली ला। ए 100 में है ना ले 500 हम देली 500 तो लो की कहते रहतो 100 रुपया बाकी में रहता 100 रुपया तो नहीं है। 100 कथी के रहते रे 400 100 में रहली कि 400 होती फिर तय कर 200 रुपया। ए नहीं देखना पहले समझा ले पहले सार के अभी बीच में बीच नहीं कर रही। अरे बट्टी कटने छियो हमसे कहता। अरे बट्टी के कौन बात है हम कटे छलो बट्टी चल तू कटे छलो नहीं नहीं हम मंगलियो बट्टी से कहता नहीं खेल में पैसा नहीं कट पैसा नहीं ले उ धाक लगा लेलके त कथी करबो तो अपना जेबी से द रुक तोरा हम देब अंतिम में देब त 400 हमर एमे बाकी है ई 100 में रहल ई 500 अभी देलियो 400 बाकी है। अब तू चल तब 500 रुपया और दे दियो 400 है ले 500 हमरो गेले 4 1 5। हां बीच में डाला ए ओ ध्यान दियो नहीं ले तो अब हम कह देली एक बार तो नहीं ले तो हमर साथ ला 500 और दे लिया आप धारा पाँच सौ यार धारा निकाला कोची में से कति खुदरा सब धरे छ। पानी से हेबे करे बुझाए ले कथी करबा बिलन चलबा कि खोल करबा खेला देखे के है। खोल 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 खुद खाना आ त देखाब खोल कर ना त देखब ओ हमर हार्ट काम नहीं करे तू देखे त पति तू तो काज छने। हां देखै छी एगो एगो फेंक त। हां लक्की फोड़ी आने तो पूरे लक ये होती हमर आ जीत गेलिए। ए बलका रुक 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 अभी दुगी मात्रे के गो दुगी मात्रे है आरो देखा ना देखा भी आरो आरो निमन से निमन से आरो निमन देखा आरो देखा कथी हो ये अपन बड़का देखी ए दुगो दुगो ए दुगो अभी तो निकाल तो दुगी जुट तू खो ना खाइ छी नहीं न त ए देखा बाबू हाथ छोड़ के ने देखा एक एक का दू एक का दू एक का दू एगो आरो एगो आरो बोल ना आप देखाबो चलो भर ले उठा कथी लास्ट दिखा दो ना का या आप बोला माल तो जीत ले ही आज तो पार्टी होते ए दुगिए जुट पे ते आप बोला आप आप मन लगते नहीं की बोलो खेला ना नहीं पाई रे भाई नहीं पाई ये कलम बुझा गेल। नहीं पाइ बुझाइ करतै। पाइ नहीं यार। नहीं पाइ बुझाइ, पाइ खत्म हो। कल निकाल ले तू सब। हम 3 आदमी देली तऽ एना भऽ जेतै। जो जो, नहीं होते खेला, जो। नहीं खेलबै आब? नहीं, जो नहीं पाइ खेल। तऽ कथी खेलतै? चल घरे आब। चल, चल चल। चल, पार्टी करे। चल आब। चॉकलेटो ला दऽ दही ने पाइ। चॉकलेट दऽ दही, कथी 10 दऽ रुपया ले ले, चॉकलेट। कैला लेते रे भिखारी है, ले जो, ले जो। ले ले। ले। कैला लेते से? नहीं लेते। हे बड बड जब लेकिन 10 रुपया नहीं दे, छोड़ दे, खाली नाम के लिए दऽ दे 10 रुपया, चल। की याद कर। हाँ। 100 रुपया ले, 100 रुपया ले, 100 रुपया ले। अभी तो खाए हो। 100 रुपया दऽ दै छै। अच्छा तऽ बोला। जीत गए। ए। रे कहते छौ भागना छै, छोड़ दे। हाथ उठ जतो। छोड़ दै छी। टेंशन नहीं कर हमरा, ओकरा ऊपर टेंशन नहीं कर। हारे साथ तो तू ऐसे टेंशन कैसे नहीं आबै छै, बुझला? प्रत्येक साल में ऐसा करी। हाँ, वो तो करी, सब करी। बात में चल। चल हट। जीत गए। आ कथी भेलो? छोड़ दबू तोर हो। जीत गए। ए कथी दीदी पनौती नहीं त जखन से तू अइला तखन से हम हारि गेलियै। पाइ गेलियै। पाइ गेली। आ कथी भेला? हट। कला ना हला काम छी गे, कला हमरा भाई के हुर पेट ने हवे। घुरपेट पे नहीं, तखन त देखली एते पाइ रहल, आब सब कुछो नहीं, केना मनबे? आय। मिठाई केना लेबै? जखन से अल हँ तखन से यही भेलै। गे दैया गे, सब पैसा हार गेलियै। हरा देलको, हारलियै नहीं, हरा देलको। उ केना के के हरा देलक आय? पूछी ना। गे my, गे my. ओ कुछ निकालिए या मुझे नहीं आया। खेले छली अहाँ, हरा देलक हमर भाई। झूठे रह ना भाई के। फेर देखै छै। माताबा गे दैया, गे बोली दैया। तक। कले गनी घूमते हो, उ हमरा दिसन घूमल है, बुझलिए? हमरा भाई कथी के भेले भेलै बा? कहू, कथी कथी भेलै या? कत भेलैया? सब सब पैसा हार गेलै या हमरा। हे भगवान, हम कहै नहि छलियो तू घर में आके जुआ के आ ई अलू लक्ष्मी लगा दांत खींचते, एकरा वजह से सब लक्ष्मी बाई गेलै। तो मिठाई आबि गेलै। चुप। मिठाई केना होतै? जखन से ई अल हो तखन से हम हारली। हाँ, ई एक हे भगवान, ई कैला हमरा घर लक्ष्मीए पूजा में चलि आबै जे पौरको एना भऽ गेलै। ले सुन, कहै छी आब तऽ जे भेलो से भे गेलो। हम कहले कहि नहि चलियो, जे पैसो रहलो बचल खुचल से रहलो हुआ तऽ दुनू कोइ मिला कऽ सामान सब मंगा लेते, प्रसादी, दियौरी, फलनी चिन्नी, आरो कत दुनियादार कते चीज होइतो। तऽ कहै छलियै जुआ खेलती तऽ जीत। हम की जाने गेली मैं कि हार जेतै। हम तऽ कहली जीतते तऽ सब सामान भऽ जेतै। ओ मिठाई हो। मिठाई ले ने, मुँह कट मिठाई मिठाई करे तऽ कहते मुँह ठठाई कऽ देबो। अब कथी करबी? हम कहे नहीं चलियो ई घर में जुआ तुआ नहीं खेल। हम की जाने गेलियै माय, हम तऽ कहली जीतते तऽ सभे कथू भऽ जेतै। ए जीतते कहाँ दू? जुआ केकरो भेले? केकरो नहीं भेले रे। बहु बेटी के सबके हारि जेतै। जुआ तेहन होइ छै, तू ने घर दुआर सब हारि जतौ। जुआ एकदम खराब होइ छै, नहीं खेले के चाही। हम की जाने गेलियै एते, तऽ हम तऽ नहि बुझलियै। नहीं बुझलियै। हम तऽ कहली जीतते तऽ सभे पूजा के सामान सब भऽ जेतै, दियौरी सब, दिया सब, सब कथू भऽ जेतै, लागि जेतै घर में। लगा ला। हम कथी करियै माय तऽ? रुका। अब कथी करबी? हम रुका, हम कनी हम तकै छी, कोनो पेटी खोटी में होतै बचल खोचल पाइ, देखै छी। जे ने कभी मर दो कभी बजल खसुआ कहीं के हमको पैसा छला धान सेहो लके हार गेला। तो फुटा के लाज एको गति लगे नहीं है। सब साल जीत के देते तो बड़ खुश I am की तोर पनौती जे भाई अल हो तब न हारि गेलियै। हाँ, हमके भाई अले पनौती है का? सबसे बड़का पनौती तो ई है जो घरों के जे है सेहो अब जाके हार अभी हबे। अब बजी हबे कहाँ दुनी, ये बुढ़िया के आगे में न कथो कहलिए से बुझै हबे। ले, ओहिमे हम कथी से अब ले, हमरा ला कुछो न। ये हम एगो दूगो कोनियो कोनियो पाइ देखै छलियै तऽ छूटल चाटल एना ना कहै छलियै हे पाइ बचा कऽ धर हे एगो दूगो कतौ फेक देबे तऽ बचल रह लेकिन तू सब बात नहि बुझै छै ल आब जे हौ से ई हौ एहिमे से हमरा दियौरियो कनिका आनि दे से हम लक्ष्मी जी के हम बारि देब कगू कगू आ एहि सब पुरा लू जाओ आ दियो दियोरी जे नहीं करे से ही करो फुटा के तो बुद्धि है ना दोसरों का बुद्धि देला पर चलतो नहीं ये तो ये जी जी आय एते देवा तो मिठाई होत कोई मिठाई के पागल हो हमारे घर में एगो दिया नहीं पागल है एक मिठाई के पागल हो तो ये भैया है देखिए कतहु कतहु हम जाइ छलहुँ आ कतहु गेठलीमे एगो पाइ बाँचि जाइ छलहुँ तऽ आके हम चोरा कऽ धऽ रखै छलियै से कहियो कतहु हमरे काम लागत दबाइए बीरोमे किछो लाग तऽ इहे बच्चा बच्चाके तोरा सुनके कहै छलहुँ रे कतहु फेक देबे तऽ कोनो काम देतौ लेकिन इहो नहि बात बुझै छलहुँ इहे कथी होतै अयबे करही पाइ नहि अइ कते अतै कते जतै ई कहै छौ आ अखन इहे पाइ लऽ तू तऽ एगो कथी करबिही एहि लए धरै छलियौ आब देखी तू कथी कहै छलै ओहि दिन कथी कोनामे करऽ जाइ छै उहे धर बच्चा बच्चाके धरै छलियौ तऽ आब इहे काम लागि गेलौ ने आँय तऽ अहूसँ एगो हमरा दियौरियो आनि से लक्ष्मी जी लए हम बारि देबै कहै छियै हे लक्ष्मी जी तू सतबुद्धि दहो से हम लोग उन्नति पुरगति होतै एते बुद्धि दहो एकरा सुनके हे लक्ष्मी जी चलि अइहा एगो दियौरी अपन। नमस्कार दर्शक जी, दीपावली के अपने सबके शुभकामना हमर एम के एंटरटेनमेंट के तरफ से, हमर सब परिवार के तरफ से हैप्पी दीपावली। अपने जे अपने ई जब ई वीडियो देख लिया कि लोभ लोभ आदमी के नहीं करक चाही, विशेष लोभ नहीं करक चाही। हाँ लोभ करक चाही, लेकिन किछु लोभ कयला से मनुष्य के चले है, लेकिन एहन नहीं लोभ करू कि ओ पूर्तिए नहीं होए। आ एहन पाबनिके दिनमे, लक्ष्मी पूजाके दिनमे अपने सब जुआ ताश खेलैत होबै दर्शक बिंद, लेकिन हम इहे आग्रह करब कि लक्ष्मी पूजा एकदम खुशी संगे मनायब, है ना। आ कि ताश जुआ से केकरो नहीं हुआ, ताहि लागी ई एगो छोट छिन हम एगो जनचेतना दिए चाहली कि मतलब जुआमे दिमाग लगेनाइ बेकार है। ताहि दुआरे हम इतना ही कहब कि ई ताश जुआ सब नहीं खेलब, नीक मिठाई सब खा खा के खुशहाली के साथ दीपावली मनायब। फेर से शुभकामना दै छी, दीपावली के शुभकामना। फूटल ढोल